गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब तऽ कोजगरा आबऽवला यऽ। जिनका नव नव विवाह भेलनि हँ, हुनका सबके तऽ मनमे लड्डू फूटैत हेतनि। खाजा हेतनि, लड्डू हेतनि, मखान हेतनि, चूड़ा हेतनि। तऽ आब हौ, कोजगराके तैयारी करू। तऽ कोजगरेके बारेमे अपने सबके बता रहल छी। कोजगराके विधि दै छी, कोना कोना करब, की की चाही। कोजगरा अइ 31 तारीखके, शनिक दिन पड़ैए कोजगरा, आर 31 तारीखके अइ। तऽ कोजगरामे की की चाही, दुल्हा सबके कथी कथी एतनि? तऽ डाला रहतनि। डाला कोनो कोनो ओहुना सिम्पलो डाला लोक बना कऽ दै छै। कोनो कोनो डाला छै, चारू तरफ फुलडाली लागल रहै छै। डाली लागल रहै छै, ओहिमे सब रङ्गके मिठाइ रहै छै। जिनका जते जुड़ै छनि, से तते करै छथिन। ओहि डालामे रङ्गल धान, जनउ, जनउके रहै छै तराजू, ओहिमे दुनूमे जनउ धएल रहै छै। पालकी रहै छै, पालकीमे जनउ धएल रहै छनि। जते गोटा छथिन, तते गोटा ला प्लेट धएल रहै छै। ओहिमे रुमाल, जनउ, सुपारी, लौंग, इलायची सब धएल रहै छै डले पर। लौंग इलायचीके लोक पंखा बना कऽ दैया, नारियल सुपारीके लोक गाछ बना कऽ दैया। जिनका जतेक श्रद्धा छनि, तते छनि। पीढ़ी बनि कऽ, पीढ़ीमे गारि लिखा कऽ जाइए समधिनीके। खराम लाल खराम रहैए, झुनकी लागल, छत्ता, जुत्ता, खराम, चूड़ा, मखान। मखान अहाँ जते दिअ, जते अबगैते तते दिअ। डाला परके नारियल, डाला परके नारियलमे सजा बजा कऽ तखन धरब, ओहिना नहि, ओहिना धऽ देबै। डालाके नारियलके लोक बड्ड सजा दैए। चाँदीके पान सुपारी लोक दैए। नहि चाँदीके पान सुपारी छै तऽ लोक अपन इहे दै छै पान सुपारी, जे ओरिजिनल पान सुपारी होइए से। पान सुपारी मखानके बड्ड महत्व छै कोजगराके। ई स्वर्गोमे नहि भेटै छै। आ ई शरद पूर्णिमा होइ छै, ओहि दिन तऽ कोजगरा मनै छै। शरद पूर्णिमा जनै छियै? शरद पूर्णिमा कथी लए होइ छै? शरद पूर्णिमाके रातिमे कृष्ण भगवान गोपी सबके संग मोन पूरा केने छथिन, रास केने छथिन। ताहि लऽ कऽ ई शरद पूर्णिमा जे होइए रातिमे, आ ओहि राति कोजगरा होइए। सर्दीके पूर्णिमा जे कहै छियै से, ताहिमे कृष्ण भगवान जे छथिन से रास केने छथिन शरद पूर्णिमाके रातिमे, इजोरिया चकाचकमे, आ ओहीमे रास केने छथिन। ताहि लऽ कऽ ई कोजगरा होइए नव नव बरके। आ रामचन्द्रके सेहो कोजगरा होइ छनि। ई नहि, अखनो तक जनकपुरमे रतौलीसँ भार अबै छै जनकपुरमे, आ भगवानके कोजगरा होइ छनि। भगवानके जे मन्दिर छनि जनकपुरमे, राम मन्दिर, ताहिठमन अबै छै रतौलीसँ भार, आ तखन भगवानके चुमान होइ छनि, कोजगरा होइ छनि। तऽ अपना मिथिलामे ई कोजगरा जे छथिन से विद्यापतिके समयसँ चलल बनल आयल छनि, जनकके राजसँ बनल आयल छनि। तऽ ई कोजगरा साधारण नहि छै अपना सबके। ई जे छै से पुरानेसँ बनि रहल छै अहाँके, जे त्रेते युगसँ ई कोजगरा चलि रहल छै। तऽ ई कोजगराके बहुत महत्व छै अपना सबके। पान मखान, समधि अबै छथिन अपना ओहिठमन, बेटीके ओहिठाम समधिके लोक सत्कार केलक, हुनका भात देलकनि खाय लए। आब तऽ लोक पहिलहे भात खुआ दै छनि, मांस भात। तऽ भात की समधिके आब खुएथिन? तऽ समधि अबै छथिन, हुनका भात दै छनि खाय लए, तऽ धोती दै छनि। गीत नाद भऽ कऽ तखन समधिके खुएनाइ होइ छै। तऽ कोजगराके विधिमे जे अइ अहाँके, से कौर बाटी सेहो जाइए, थारी जाइए। ओहिमे चाँदीके कौर बाटी रहैए, थारी रहैए, फुलही, ओहिमे भजाइ छी कौड़ी। चुमानके जे रहैए, धान तान जते से सब रङ्गल तङ्गल, एकटामे धान दूबि सब धयल रहै छै चुमान करबाके लेल। आ तखन खाजा, लड्डू, मिठाइ, गाँजा, बादशाही, रसगुल्ला, चूड़ा, ई सब तऽ एबे करैए। ई कोनो नहि छै जे नहि अबैए। केरा, फल फूल, पिरिकिया, खजरी, जते रङ्गके होइ छै तते रङ्गके। कमसँ कम डाला पर नहि आँटै तऽ 5 रङ्गके मिठाइ तऽ जरूरे देबै। एहि सबके नहि आँटै तऽ 5 रङ्गके मिठाइ तऽ जरूरे दियौ कोजगरा पर। आ कोजगराके मुहूर्त जखन चुमानके टाइम रहै छै, तखने चुमान होइ छनि। लड़काके लेल पाँचो टुक कपड़ा, धोती, कुर्ता, पाग, डोपटा, काजर लगा कऽ, चानन लगा कऽ बैसै छथिन चुमान करऽ ला। आ जते लोक छथिन से सब चुमान केलक हुनका। आ मखान जे छथिन से बाबा लुटबै छथिन दलान पर, बाबू लुटबै छथिन दलान पर। तऽ ई कोजगराके जे अपना सबके चलल बनल छै, तऽ पान लागि कऽ अबैए, बहुते बहुते पान, बहुते बहुते मखान। पहिले तऽ लोकके कम जुड़ै छलै तऽ कनि मनि मखान छै। आब तऽ बाप रे, कम्पीटिशन छै। कम्पीटिशन पर 10 किलो, 15 किलो मखान लोक दै छै। आब ई नहि लोक सोचै छै जे हमरा नहि अइ। गरीब दुनिआँमे केओ नहि छै। आब ई नहि केओ सोचै छै जे हमरा नहि अइ। नहि, ओ एते केलकै तऽ हम किया नहि करब? हमहूँ करब। हमरो बेटीके एना करऽके अइ। तऽ आब कम्पीटिशन पर होबेके चाही। आब पहिले पुराना जमानाके बात छै, आब होबेके चाही। हँ, अपन धर्म खाली बचेने रहू, अपन जे कल्चर छै से नहि बिसरू, आ जतेक करऽके अइ ततेक करू। पहिले लोक निमाह करै छलै, आब निमाह नहि छै, आब तऽ लोक दिल खोलि कऽ करैए सब चीज। तऽ कोजगरा खूब नीकसँ मनाउ, आ जिनका कोजगरा घरमे छनि तिनका तऽ मनबे करतनि, जिनका नहि छै घरमे सेहो ओहि दिनमे पान मखान केरा दही खाइ छथि। दही पौर लेब, केरा मंगा लेब, मखान मंगा लेब, भगवानके भोग लगा कऽ सभगोटा खा लेब, तरुआ बनायब, जते चीज बनाबऽके खाय पीबऽवला, खायके तऽ कोनो अन्ते नहि छै, तऽ जते चीज बनाबऽके से बना लिअ खाय पीबऽला। आ कोजगराके ओरियान, कोजगराके पहिले अहिपन धरब, तखन ओ पीढ़ी आयल रहत तऽ पीढ़ी धऽ कऽ डालाके जे सामान सब रहत से डाला लाबि कऽ धऽ कऽ तखन चुमान करब, लड़काके सजा बजा कऽ तखन चुमान करब। आ ई कोजगराके जतेक चीज ये कौर बाटी तऽ एबे करत, जहन चुमान भऽ जायत तहन कौड़ी भऽ जायत। कौड़ी भजा कऽ जते सार आयल छथिन से सब संग खेलथिन, भौजाइ छथिन से खेलथिन, ओहिमे टिहकारी पिहकारी भेल, तखन छत्ता पर मखान लुटायल गेल। चुमान भेलाके बाद छत्ता तानि कऽ ओहिपर मखान लुटायब। माय जे छथिन से मखान लुटेथिन आङनमे, आ बाबू बाबा दलान पर लुटेथिन। तऽ ई कोजगराके विधि छलए। अपने सब नीक जकाँ कोजगरा करू, नीक जकाँ मनाउ। ई सनातनीसँ भऽ एलैए। एहि कोजगराके बड्ड महत्व छै। दही अबैए, कंटरमे दही आयल, बाल्टीनमे दही आयल, खोरवला दही तऽ आब चलिए गेल। जे मटकूरमे अबै छलैए दही, खोरमे अबै छलै दही, से तऽ आब चलिए गेल। आब बाल्टीनके जमाना आबि गेल, नया नया लोक भेल, नया नया बात भेल, तऽ आब बाल्टीनके जमाना आबि गेल, तऽ हाथ उठा कऽ बाल्टीनमे एना कऽ कऽ आयल। भरियावला जमाना चलिए गेल, आब कार्टूनवला जमाना आबि गेल। दुनू तरफ भार लऽ कऽ भरिया अबै छलखिन हँ तऽ कते नीक लगै छलनि हँ। लड़कावलाके कनि भार पड़ि जाइ छलनि हँ जे हमरा भरियाके किराया देबऽ पड़ै छलनि हँ, भारके पैसा खायके लेल देबऽ पड़ै छलनि। आब गाड़ीसँ हुरहुरा कऽ अबै छनि, कार्टून धऽ जाइ छनि, चलि जाइ छनि। आ भरियाके जमाना चलिए गेल, खोरके जमाना चलिए गेल, बाल्टीनके जमाना आबि गेल आ कार्टूनके जमाना आबि गेल। तऽ आब कोजगरा मनबै जाइ जाउ नीकसँ। हमरा मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके कोजगराके शुभकामना अइ। अपने सब नीकसँ मनाउ कोजगरा आ नीकसँ करू, आ हमरो सबके खुशहाली दिअ। फोटो शेयर करू आ हमरो सबके खुशहाली दिअ। के गोटा हैब एहिपर जुड़ल तऽ फोटो जरूर भेजब, जे कनिक हमहूँ सब देख लेब आ कहब। जय मिथिला, जय माताजी। ई विधि छल, अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करो नहि बिसरब, जरूर सब्सक्राइब करब आ कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।